के साड़ी हम डलियौ धके खेती भराना। 1600 के साड़ी हम डलियौ धके खेती भराना। भोरे से किया रुसल छी प्रिय खरना में धेने छी धारना। भोरे से किया रुसल छी प्रिय खरना में धेने छी धारना। भोरे से किया रुसल छी सखी खरना में धेने छी धारना। भोरे से किया रुसल छी सखी खरना में धेने छी धारना। भोरे से किया रुसल छी सखी खरना में धेने छी धारना। आ भोरे से किया रुसल छी भौजी खरना में धेने छी धारना। भोरे से किया रुसल छी भौजी खरना में धेने छी धारना। 1600 के साड़ी हम डलियौ भक खेती भराना। 1600 के साड़ी हम डलियौ भक खेती भराना। भोरे से किया रुसल छी धनिया खरना में धेने छी धारना। भोरे से किया रुसल छी सखी खरना में धेने छी धारना। भोरे से किया रुसल छी सखी खरना में धेने छी धारना। आ भोरे से किया रुसल छी भौजी खरना में धेने छी धारना। भोरे से किया रुसल छी भौजी खरना में धेने छी धारना। अब कहियौ कि कोनो हम गलत साड़ी खरीद के आनि देलियै? नहीं भैया, नहीं नहीं। 1600 खाली साड़ी कोनो खराब है? नहीं। एक नंबर लागि रहल खेती छै भरना भैया। धो के आनि देलियै। 1600 के साड़ी, 1600 के साड़ी तऽ लोक डेली पहिने ला लै छै, डेली यूज के लिए लै छै 1600 के साड़ी। ओहो छठि सन पर्व में हमरा 1600 के साड़ी पर लैली तऽ बहुत बड़का गुमान कली, बहुत बड़का काम कऽ देली हमरा लेल। अरे जतने गो चादर रहते उतने न प्यार फैलेबै। हमरा आँय? ओ सब कुछ नहीं चाही। आ यहाँ नौकरी पेशा वाला आदमी के जे बराबरी करबै तऽ होतै? अहीं कहियौ मजदूर कला से आदमी कते जोर चित कऽ लेत? हम तऽ एक महीना पहले से अहाँके नेट पर देखा देली कि देखियौ केहन लहंगा छै जे पहिर कऽ चलै छै तऽ पूरा पीछे से लेटाइत रहै छै, लगैत रहै छै कि हाँ कोई आ गेलै महारानी। तऽ भौजी एहन ओते कपड़ा के पाइयो बचुआइ रहतै छै। तहन न। इहो तऽ गड़बड़ यऽ। की करब, ए साल छठ और खरना मना लू, अगला साल फिर बढ़िया साड़ी खरीदवा लेब आ बढ़िया लहंगा खरीदवा लेब। हाँ। करै छथि पाबनि तिहार के जे हर हर खटखट करबै से हेतै? लोक शुभ शुभ कर पबनी करे है। अरे कहाँ से मंगा लेतै? आँय? साड़ी लहंगा पहन लै छी। आबो मानि लिअ। 1500-1600 के तऽ की भऽ गेलै? महंगा साड़ी कहाँ से मंगा लेतै? पाइ रहतै तब न। ठीके कहै छथिन। ई देखियौ बड़की भौजी के कते सुंदर पहिरने है कल साड़ी आय, इहो तऽ कमे दाम के, तऽ ई कहाँ भैया पर फूले है कने के? बहुत सुंदर लगै छै ई साड़ी में। कते सुंदर देखियौ तऽ, कते नीक लागै छै। हमरा सबसँ सुंदर लागै छी अहाँ, से कहू। हाँ। आँय? देखू जी, बहुत छोड़ू, सुंदर लागि बुझलियै कि रहल नहि? छै। पूजा पाठ के समय है, आइ खरना के दिन है, अहाँ जे ई सब बात खत्म करू, बुझलियै? आ हंसी खुशी से जे है छठि मैया के खरना करू। सही बात, सही हाँ। बात भौजी। हंसी अभियो खुशी मानि में जाओ। रहबै तहन ने सबके मन लगतै। अरे लोग चूल्हि बनबै छै नहि? हाँ। आइ नया चूल्हि लऽ जायब, नीपब पोतब ओतऽ कते नीकसँ पाबनि तिहार करब, तऽ ई कऽ कऽ कोन फायदा जे खरनामे अहाँ धरना दऽ देने छियै, से कहू पहिले। रुसले नहीं, समय बीतल जाइ छै। सवेरे तैयार उर हो के आ सब करू धरू, समझली? कते सहिए मन कहै में भौजी। उल्लास छल हमरा जे काल्हि जे नीक जकाँ जे आइ पूजा पाठ हुनका करबै छठि भैया मैया के। कथी लए निराश हो जा? भौजी मान गेलै, भौजी मान भौजी गेलै। मान गेलै, तूहो खुशी में आब रह। कथी लए एते निराश होइ छी आ कथी लए एते चिंता करै छी, से पर पुछियौ ने मनल खुल कि नहि? हाँ, भौजी मान एक बेर गेलै हँसि भौजी। दियौ। भौजी एक बेर हँसि दियौ। हँसि दियौ भौजी। हँसि दियौ। ए हे भौजी हँसि देलकै। चलू खरना के तैयारी करू। चल। चलू चलू सब आदमी खरना के तैयारी चलू। करब, बुझलियै ने? चलू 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 आबै जाए। चलू चलू। सब्सक्राइबर बाबू, अहाँ सब की तकै छी? आँय सब आदमी एके साथ।